मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ एकटा संस्मरण हमरा याद आबि गेल। आकाशवाणीके समयमे, जाहि टाइममे दरभङ्गा आकाशवाणीमे खुरखुर भाइ अपन प्रोग्राम सब दै छलखिन, ओहि टाइममे एकटा सुबहके सवेरे सवेरे जे छै से विचार बिन्दु प्रोग्राम होइ छलै। तऽ प्रोग्राममे जे छै से डेली किछु ने किछु बढ़िआँ बात सब जे छै से ओसब कहै छलखिन। तऽ ओहि समयमे एकटा कोनो संस्मरण हमरा एखन याद आबि गेल आ ओ संस्मरण आइ एहि दुआरे राखि रहल छी जे आइ हमरा एकटा हमर मित्र छथि, ओ मित्रसँ जे छै से किछु गपशप भेल आ किछु संस्मरण हुनका जीवनसँ मिलैवला छलै, तऽ ताहि लए कऽ विचार भेल जे आइ अहाँ सभक समक्ष ई हम अपन संस्मरण राखी। तऽ बात ई छै जे ई सबसँ पहिले संस्मरण अहाँके ई जे छै से एकटा छोट छिन एकटा दन्तकथा कहि सकै छियै, दन्तकथा टाइपके छै। तऽ सबसँ पहिले तऽ हमर जे ओ मित्र छथि, ओ मित्र अपना ओ हुनकर बच्चा जे छै से पढ़ाइ लिखाइसँ जे छै से किछु भागि रहल छलनि। तऽ ओकरा सङ्गे जे छै से मतलब ओ बच्चा जे छै से कोचिङ्ग वोचिङ्ग सब चीज केलकै। कोचिङ्ग वोचिङ्ग केलाके पश्चात जे छै से ओकरा जे सफलता नहि भेटलै। सफलता नहि भेटलै तऽ हिनकर किछु विपरीत प्रतिक्रिया बच्चाके प्रति भेलनि। तऽ सएह हमरा सङ्गे जे छै से ओ शेयर केलथि, तऽ हुनका सेहो सुनेलियनि ई संस्मरण। तऽ विचार भेल जे आइ पटलपरमे राखल जाय। एहन तरहके समस्या जे छै से अपना भारतवर्षमे सभ जगह भऽ रहल छै। होइ छै कि तऽ अपना ओहिठाम एकटा बात आओर दोसर राज्यके तऽ कनि कम छै, लेकिन अपना बिहार राज्यके एकटा विडम्बना कहि सकै छियै। एहिठाम यदि बच्चा मैट्रिकुलेशन यानि टेंथ अगर ओ फर्स्ट डिवीजनसँ पास करै छै तऽ निश्चित ओहि बच्चाके चारू तरफसँ, चाहे जकरा कोनो ज्ञान नहिओ रहै छै, तऽ सेंस साइंसमे एडमिशन लए ले, साइंसमे एडमिशन लए ले, माइयो बाबूजी सब साइंसेमे एडमिशन लऽ ले, भले ही ओकर अभिरुचि ओहिमे होइ नहि होइ। एहिसब तरहके ईसब जे छै से विसङ्गति सब छै अपना ओतऽ, जखन कि एहन बात नहि हेबाक चाही। बच्चा अगर साहित्य पढ़ैवला छै, ओकरा जबरदस्ती साइंसमे दऽ देबै तऽ ओ सफल नहि हेतै बच्चा। तऽ ओहि तरहके किछु बात छै। तऽ सबसँ पहिले तऽ ओ विचार बिन्दुवला बात हम राखऽ चाहै छी जे बच्चा अगर केओ मानि लिअ अहाँके अहीँके कोनो भी बच्चा सफलता नहि प्राप्त करै छै तऽ ओकरा सङ्गे विपरीत प्रतिक्रिया नहि दियौ। विपरीत नहि, अगर विपरीत करबै तऽ बच्चा जे छै से आओर ओ हतोत्साहित हेतै आ तकर बाद फ्रस्ट्रेशन जखन ओकरा अन्दरमे एतै तऽ ओ बच्चा जे छै से ओ जे छै से कोनो खराब तरहके स्टेप लऽ लेतै आ ओहिसँ जे छै से पूरा ओकर जिन्दगी खराब भऽ जेतै आ अहूँके जीवनपर मे ओहि तरहके प्रभाव पड़त। तऽ ई एकटा विचार बिन्दुमे जे छै से ओ जे कथा छोट छिन छै ओ राखल गेल छलै। एगो किसान छलाह। किसानके तऽ देखिते छियै जे किसान सबके की हालत छै। एखन अपना ओतऽ रौदी भऽ गेल यऽ। आइ कनी काल वर्षा भेल हँ, कनी काल परञ्च अटट रौद छै। तऽ ओ किसान छलाह अहिना रौदीके शिकार। हुनका एकटा बाछा छलनि, मतलब हर बहैवला बाछा छलनि। ओ बाछा जे छै से हुनका बड़ा, ओ किसान ओहि बाछाके मानै छलखिन, बड़ा ओकरा खुआबै पिआबै छलखिन ढङ्गसँ। एक दिना ओ साँझके जे छै से किसान चिन्तित भऽ कऽ जे छै से अपन बैसल छलखिन अपना दलान दरवाजापर आ ओहिठमा नादिमे बाछा बान्हल छलै। तऽ ओ बाछाके पता नहि महादेवक कृपा की कहि सकै छियै जे बाछा जे देखलकै किसानके माथपरमे हाथ दए कऽ बैसल चिन्तित मुद्रामे, तऽ बाछा कहलकै कि जे मालिक, इंसानके आवाजमे कहलकै, मालिक तू किया अथी चिन्तित छऽ, माथपर किया हाथ रखने छऽ? तऽ किसानके बड़ा आश्चर्य भेलै, ई महादेव आइ बाजि रहल यऽ। कहलकै कि जे आँय, तू हमरा बाजि रहल छऽ हमरा सङ्गे, तू तऽ पशु छऽ लेकिन तू हमरा आवाजमे बाजि रहल छऽ। कहलकै कि हँ हँ, हम तोरा सब समस्याके दूर कऽ देबऽ, तू बाजऽ ने। कहलकै कि जे देखै नहि छिही जे रौदी भऽ गेलै हँ, फसल तसल नहि भेलै हँ, आब तोरा सबके नारो पुआर की खुआएब सेहो टेंशन अछि, बड़ा दिक्कत अछि, तऽ तेँ लए कऽ जे छै से चिन्तित छी। तऽ बाछा कहलकै कि जे एहि लए चिन्तित किया छऽ? हाट लगै छै ने, हाटपर हमरा लए जइहेँ, हाटपर मे लए जा कऽ आ कहिहक जे ओहिठमा ढिढोरा पिटबा दिहक जे हमर जे बाछा अछि से 100 गाड़ीके अनाजसँ भरि दिअ आओर सब गाड़ीके एक दोसरसँ जोड़ि दिअ आओर अगिला जुआमे हमरा बाछाके बान्हि दियौ, हमर बाछा एको सए गाड़ीके घीच लेत। तऽ किसान कहलकै कि जे तू घीच लेबही? तऽ हँ हँ घीच लेबै। तऽ कहलकै ठीक छै। ओकरा ओकर अगिले अगिले दिन कतहु ओहि हाट छलै, तऽ हाटपर मे जे छै से माल जालके बिक्री सेहो होइ छै। तऽ ओ बाछा लऽ कऽ गेलै ओहिठमा आ ओहिठमा ढिढोरा पिटबा देलकै जे हमर बाछा एतेक बलवन्त अछि, एतेक बलवान बाछा अछि जे 100 गाड़ी अनाजके एक दोसर 100 गाड़ी पर मे अनाज भरि दियौ आ सब गाड़ीके एक दोसरसँ जोड़ि दियौ आ अगिला जुआमे हमरा बाछाके असगरे बान्हि दियौ, हमर बाछा जे छै से खीँच लेत, हमर बाछा खीँच लेत। तऽ वएह भेलै। ओहिठमा हाट परमे जे छै से लोक चारू तरफसँ घेर लेलकै किसानके। केओ कहै जे रहै कि ई किसान जे छै से बताह छै, 100 गाड़ी कहूँ खीँचल होइ एकटा बाछा बुते? बाछा हालाँकि लम्बा तगड़ा छलै, परञ्च लोकके विभिन्न तरहके लोक विभिन्न तरहके प्रतिक्रिया, लोक विभिन्न तरहके प्रतिक्रिया सब रखै छलै। तऽ कहैके मतलब किसान जे छै से सब कहलकै कि नहि नहि, हमर बाछा खीँच लेत, अहाँ सब बान्हू। सब गोटा 100 गाड़ी 100 टायर गाड़ी परमे जे छै अनाज लादि देलकै आ तकर बाद ओहिमे अगिला जुआ परमे बाछाके जोड़ि देलकै। जुआपर जोड़लाके बाद किसान जे छै से ओ बहलमानवला जे सीट होइ छै, जे जाहिपर मे बैसै छलै बहलमान टायरवला, ओहिपर बैसलै। आ जे ओकरा सबके स्वभाव छियै, अहाँके एक्चुअली सबगोटा श्रोतागण जनैत हेबै जे हरबाहा या बहलमान सब केओ जे छै से पशुके सङ्गे, बरदके सङ्गे जे छै से दुर्व्यवहार बेसी करै छलै। किछु लोक मानितो छलै, किछु लोक दुर्व्यवहार करै छलै, ई कॉमन बात छलै। तऽ ओ अपन सीधे अपना सीटपर बैसलै आ नाङ्गरि अमठिकऽ पीठपर देलकै आ 4 डण्टा जे छै से बाछाके दऽ देलकै आ ओकरा नानाके, ओकरा नानीके, ओकरा मौसाके, मौसीके, ओकरा फूफा फूफी, ओकरा माय पप्पा, बाछाके सब मतलब के गरियाबैत आ डण्टा दए रहल यऽ पीठपर, बाछा टससँ मस नहि भेलै, एक रत्ती टससँ मस नहि बाछा भेलै। अन्तमे जे छै किसान जे छै से ओतऽ तिरस्कारके शिकार भेल। सब दुर्छी दुर्छी कहलकै, कहलकै दुर बूढ़ी, नहि तऽ 100 गाड़ीके हिनकर बाछा घीच लेतनि, सबके समय खराब केलक तू, भाग। हँ, तऽ किसान जे छै से अपना सनक मुँह भेलै किसानके। ओ बाछाके खोलिकऽ आ घुरेने अपना गामपर आबि गेल। आबिकऽ फेर ओकरा नादिमे बान्हि देलकै आ किछु सुखायल नार पुआर जे छलै से दए देलकै, घास तास किया देतै। आओर कनिए ओकरा ओहि दिन तामस चढ़ि गेल छलै। तऽ किसान जे छै से अपन माथपर हाथ दए कऽ फेर बैसल। कनी काल देखलकै बाछा, बाछा कहलकै कि जे हौ, किया तू एना बैसल छह? तऽ कहलकै भक, तू हमरासँ बात करै लए एलऽ हँ, तू तऽ हमरा तऽ बेइज्जत कए देलऽ हटिया परमे जाकऽ, एना कहूँ कयल जाय? तू तऽ हमरा साफ बेइज्जत कए देलऽ ओहिठमा। जे छै अगर तोरा नहि होइतौ तऽ तू किया कहलऽ हमरा? सब हमरा पर कतेक अथी केलक। कहलकै कि एहिमे तऽ दोख तोरे छऽ, हमर तऽ नहि कोनो दोख अछि। तू जखन ओहिपर मे चढ़लहक गाड़ी परमे तऽ एको बेर प्यारसँ हमरा किछु कहलहक? सीधे नाङ्गरि अमठिकऽ पीठपर देलहक आ हमरा नानाके, नानीके, हमरा मौसाके, मौसीके, हमरा कक्का काकी, फूफा फूफी, माय पप्पा सबके गरियाबऽ लगलहक। तऽ तखन हम केना घिचतियै? प्रेमसँ कहितहक तऽ हम तऽ 100 की, अगिला हटियापर तू हमरा लए चलिहऽ आ ढिढोरा पिटबा दिहऽ, कहिहक जे 200 गाड़ी जोड़ि दियौ आ खाली एकेगो कन्डीशन, अवाच्य नहि, हमरा गारि तारि नहि पढ़िहऽ आ नहि मारिहऽ, प्रेमसँ कहिहऽ, हम 200 गाड़ी घीच लेबै, बड़का बाजी लगा दिहऽ जे एतेक तोरा ततेक पैसा भेटतौ जे तू एकदम इनाम पाबिकऽ जे छै से खूब धनवान भए जेबऽ। किसान कहलकै कि जे रौ, तोरा पर डाउट भए रहल यऽ, लेकिन कहलकै कि डाउट वाउट किछु नहि, तू गारि देलह हमरा, मारलह, ताहि दुआरे हम नहि घिचलियै, नहि तऽ हम 100 गाड़ी घीच, हम कहि रहल छियौ 200 गाड़ी घीच लेबै हम। तऽ सएह भेलै। अगिला हटिया फेर एलै ओहि दिना, फेर खुआ पिया कऽ बाछाके लऽ गेल ओहिठमा। हटिया परमे फेर ढिढोरा पिटबा देलकै जे आइ हमर बाछा जे छै 200 गाड़ी घीच लेत। लोकसब कहलकै इएह वएह बताह किसान एलै, फेर एलै, फेर एलै, देखऽ ओहि दिना 100 गाड़ी नहि घीच सकलै, आइ कहै छै कि 200 गाड़ी घीच लेतै। बड़का शर्त लागि गेल ओहिठमा। जे छै से लोक राखल शर्त जे छै से ई रहै जे अगर बाछा नहि घिचतौ तऽ तोहर बाछा जब्त भए जेतौ। कहलकै मंजूर अछि। आ यदि बाछा घीच लेतै तऽ जतेक ओहि गाड़ीपर मे अनाज छै लादल ओ किसानके भए जेतै। 200 गाड़ी लोड कयल गेल, एक दोसरसँ सभटाके बान्हि देल गेल, बड़की टा गाड़ी एकदम लागि गेलै ओकर लाइन। आ तकर बाद अगिला जुआपर मे किसान जे छै से ओहिपर बैसल, बैस कऽ जे छै स्थिरसँ पीठ हँसैत कऽ किसान प्रेमसँ कहलकै, राजाजी चलू, देखियौ लोकसभ देख रहल छथि, आरामसँ चलू, खीँच लियौ तखन ने किछु हेतै। एतेक सुनैत देरी बाछा पीठ जे सहला देलकै, बाछा जे छै से 200 गाड़ी ओ के जे छै से असगरे घीच कऽ 3 राउंड हटियाके लगा देलकै। 3 राउंड हटियाके लगा देलकै, किसानके जय जयकार भऽ गेलै। किसान जे छै से एकदम बिल्कुल बहुत 200 गाड़ीपर सोचि सकै छियै कतेक अनाज हेतै, सारा अनाज किसानके भऽ गेलै। ओ सभटा जे छै से किसानके घरपर पहुँच गेल, किसान धनवान भए गेल। तऽ कहबाक तात्पर्य ई भेल श्रोतागण जे धियापुता असफल होइ छथि, असफल होइ छै तऽ तिरस्कार नहि करियौ धियापुताके। तिरस्कार करबै तऽ ओकर रिजल्ट बढ़िआँ नहि आयत। असफलतासँ मे सफलता छुपल रहै छै। कोनो जरूरी नहि छै अहाँके बच्चा इंजीनियरिंगके तैयारी केलक, इंजीनियर नहि बनि सकलै तऽ की आओर की रास्ता नहि छै? बहुत सारा रास्ता छै। इंजीनियर नहि बनलै, ओ आइ ए एस बनि सकै छै, ओ राज्यके जे छै से बी पी एस सी कए सकै छै, यू पी एस सी कए सकै छै, या बैंकिंगके तैयारी कऽ सकै छै, या टीचरके बनि सकै छै, या ओकरा प्रतिभाके देखियौ जे ओकर प्रतिभा जाइ छै केम्हर, ओ कोन तरहके छै, ओकर क्वालिटीके पहिले ई अनुभव कए लियौ आ ओकरा स्वयं कहियौ जजमेंट लैके लेल, बाबू तोरा कथीमे तोरा नीक लगै छौ। कई बेर कए बेर एहन तरहके बात होइ छै जे बच्चाके रुचि रहै छै सङ्गीतमे आ ओहि बच्चाके जे छै से जबरदस्ती जे छै से अहाँ जे छै से ओकरा साइंस पढ़ा रहल छियै या कॉमर्स पढ़ा रहल छियै या आर्ट पढ़ा रहल छियै, तऽ ओ जे छै से ओ सफल नहि हेतै। ओ सङ्गीत ओकर तऽ अन्तरात्मा सङ्गीतसँ जुड़ल छै आ ओकरा जे जबरदस्ती अहाँ जे चीज थोपि रहल छियै तऽ ओहिमे असफल हेतै। आ असफलता भेलाके बाद जे छै से ई प्रतिक्रिया कखनो नहि, कखनो नहि ओ किसान जे पहिले बेर हटिया परमे केने रहै ओहन तरहके प्रतिक्रिया धियापुता सङ्गे नहि करऽके चाही। धियापुता जे होइ छै से मानि लिअ हमरा अहाँके बगीचाके एकटा नव पौधा भेलै तऽ ओकरा सबके जे छै से जतेक हौसला देबै, हौसला अगर देबै तऽ ओ हौसला ओकरा लेल जे छै से कैटलिस्ट बनि जेतै, यानि उत्प्रेरक बनि जेतै। तकर बाद जे छै ओकरा यदि अहाँ बहुत हौसला देलाके बाद यदि ओकरा अहाँ कहबै, मोटिवेट कए देबै, तकर बाद तऽ ओकरा लेल एतेक सहज रास्ता बनि जेतै जे ओ आरामसँ जे छै से जे भी ओ ओकर इच्छा हेतै ओ जे करैके सफलता देखियौ कतहु भए सकै छै। केओ होटल मैनेजमेंट कए लै छै, होटल मैनेजमेंट कए सकैए बच्चा, या होटल मैनेजमेंट नहि कए सकै छै तऽ मानि लिअ एम ए के अगर मानि लिअ ग्रेजुएशन बच्चा केने छै, कॉम्पीटिशन केलकै, ओकरा नहि भए रहल छै तऽ एम ए करऽ दियौ। एम ए केलाके बाद ओकरा कहियौ नेट निकालैके लेल, नेट निकाललाके बाद ओ लेक्चरर प्रोफेसर बनि जेतै। सब्जेक्टके लेल कखनो ई नहि जे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजिए टा जे छै से बड्ड नीक सब्जेक्ट छै, ई दिमागसँ सबगोटा हटा लिअ। सोशियोलॉजीके जे प्रोफेसर होइ छथिन हुनकर वेतन फिजिक्सके प्रोफेसरसँ एको रुपैआ कम नहि रहै छनि, सबके एके रङ्ग। हिन्दीके प्रोफेसरके, मैथिलीके प्रोफेसरके वेतन एको गो मैथके प्रोफेसरसँ एको रुपैआ कम नहि रहै छै, सबके एके रङ्ग रहै छै। तऽ तेँ लए कऽ सब्जेक्ट लए कऽ जे छै से बहुत तरहके अपना बिहारके तऽ शिक्षा व्यवस्था सबसँ ज्यादा अहाँके जे छै से खराब छै। सबगोटा जनै छियै ई बात, तऽ कहऽवला छैहे जे शिक्षा व्यवस्था कतेक खराब छै। तऽ एहिमे किछु अभिभावकके सेहो दोष छनि, किछु जे छै से परिवेशके सेहो दोष छै। परिवेशमे बच्चा टेंथ करै छै, ओतेक ज्ञान नहि रहै छै, हो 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 जे केओ पीठ ठोकि देलक ओहिपर मे जे छै से ओ ललकारा परमे जे छै से किछु राखि लेलक। पढ़ाइके सीरियस लेबाक चाही, काउन्सिलिंग हेबाक चाही। विदेश सबमे काउन्सिलिंग होइ छै बच्चा सबके, ओ nursery standard, nursery L K G U K G होइ छै, ओहिमे काउन्सिलिंग कए कऽ ओसब बुझि जाइ छै जे बच्चा की इंजीनियर बनैवला छै कि डॉक्टर बनैवला छै कि साहित्यकार बनैवला छै। एकटा बड़ा इमोशनल बात बता रहल छी। सबगोटा अपना धियापुताके ई चाहै छियै जे रेलवे करै, कॉम्पीटिशन रेलवे कए लिअ या बैंक कए लिअ या यू पी एस सी कए लिअ, बी पी एस सी कए लिअ, एम पी एस सी कए लिअ, या मानि लिअ इंजीनियरिंग I I T कए लिअ, बी I T कए लिअ, कोनो भी मेडिकल कए लिअ, सब तरहके तऽ करै छियै। लेकिन केओ भी आत्मा अन्तरात्मा परमे हाथ राखिकऽ केओ भी अभिभावक अपना बच्चाके ई चाहै छियै जे हम अपना बच्चाके साहित्यकार बनऽ बनायब? साहित्यकार सेहो बहुत जरूरी छै बननाइ। आ एखन जे एखन देख रहल छियै जे भारतीय साहित्य जे छै से बहुत पिछड़ल छै। बहुत भारतीय साहित्यके दशा जे छै से बहुत पिछड़ल छै। ई डिजिटल दुनिआँ अयलासँ किछु साहित्यमे परिवर्तन जरूर एलै हँ, परञ्च एहिसँ पहिले जे छै से भारतीय साहित्यमे जे छै से कए गो नोबेल पुरस्कार भेटल हँ भारतीय साहित्यमे? मात्र एकटा नोबेल पुरस्कार हम देख रहल छी, गुरुदेव रविन्द्रनाथ टैगोरके भेटलनि। तऽ साहित्यो कोनो चीज छियै। एहि चीजके जे छै से सभगोटा ध्यानमे राखबै आ धियापुताके सङ्गे ओ बछावला बात जे कहलहुँ, अगर ओ गलती केलकै हँ तऽ ओकरा सङ्गे जे छै से बच्चाके जे छै से मोटिवेट करियौ। ओकरा ढङ्गसँ, ओकरा प्यारसँ अगर कहबै जे बौआ, अहाँसँ ई गलती भेल हँ फलाँ जगह, एना नहि हेबाक चाही, एहिसँ लोक की कहत, या अहाँ जे छै से अहाँमे असीम प्रतिभा छुपल यऽ, अहाँ ई बढ़िआँ कए सकै छियै, तऽ निश्चित ओ बच्चा जे छै से सफल हेबे टा करतै। तऽ आइ एकटा ई संस्मरण सभगोटाके सामने रखलहुँ हँ आ इएह बात हम अपना मित्र जे जिनकासँ आइ भोरमे हमरा वार्तालाप भेल, इएह बात हुनका हम सुनेलियनि। तकर बाद जे छै से ओ बड़ा सन्तुष्ट भेलाह आ कहलथि जे ठीक छै, अहाँके ई बात जे छै से हम अप्लाइ करबै अपना बच्चापरमे। तऽ सभगोटा अपना धियापुतापरमे एहन तरहके चीज अप्लाइ करियौ, बच्चा पॉजिटिव रिजल्ट देबे टा करत। अन्तमे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली। जनतब देने छी जे हम अपना एहि चैनलपर साहित्यके सब विधा लगभग रखै छी। मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार सबके सब रचना सब, बहुत रचना सब मैथिलीके सिनेही चैनलपर मे उपलब्ध अछि। तऽ सबगोटा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक करियौ, कमेन्ट करू, शेयर करू आ यदि कोनो चीज खराब लगैए, नीक नहि लगैए, की नहि नीक लगैए, से सेहो हमरा अवगत जरूर करब। जाइत जाइत फेर एकटा बात कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।